हेलो। हँ हँ, कहलियै अहाँके एकोटा बच्चा भेल कि नहि भेल? की कहू, हमरा अपने के एकोटा बच्चा नहि भेल। हे, कनि अहाँ फोन राखू तऽ बुझाइ इसकुलमे छुट्टी भऽ गेल, एगो दूगो बच्चा निकलै छै। राखू राखू राखू, बादमे बतियाइ छी। लू लू, राखू तऽ। दिया बुआ गे, एनी आता। हमरा चिन्है छै? हम मौसी होबौ। तोर माय कहाँ घरे हो? तू कोनी से स्कूल जाइ छ कि छुट्टी भेल हो? स्कूल जाइ छ। ए, ला ई खा ला, हम तोर मौसी होबो, चल आता। तोरा जोरे ना जाओ। केना ने जेबै हमरा जोरे? आँय, ई खा ले, नहि खाइ वाला देबी हो। नहीं खाए। नहि खैबी तऽ कतऽ जेबी तो? स्कूल। स्कूल जेबी? नहि जेबे, सब चलाकी देखो, नहि जाइ छी। ये कतऽ छी अहाँ? ये एगो बच्चा ठेला पड़ि गेल, अहाँ जल्दी आउ स्कूल लगे। हाँ हाँ हाँ, जल्दी आउ। हम कहली नहीं अहाँके राखू फोन, एगो बच्चा अबै छलैए, उहे बच्चा है। जल्दी आउ, जल्दी आउ। कैला रुकल छी बौआ? बस ला। बस ला स्कूल जाइ छी। आ, आ, बस वएह छलै बिगड़ल आ आ हम स्कूले जाइ छी। आ, चल ने, हम पुगा देबै स्कूलमे। आ आ, चॉकलेट दै छियै। नहीं लेबे। आब ने, आब। नहीं लेबे। एने आब ने। हम नहीं लेबे। लू न, लू। हम नहीं। चॉकलेट लऽ लू ने। आब बस औतै तऽ लेट भऽ जेतै, ताले लू, ल ल ल, चल चल, चलू तऽ चलू। नहीं चिन्है छियै तोरा। नहि चिन्है छी तऽ हम स्कूलमे छोड़ि देब। चलू, बैठू। हेलो। हाँ, स्कूल ल नहि, स्कूल ल नहि, ओके आदमी सब है, जल्दी अहाँ ओहि कलम के पचरा में आउ तऽ जल्दी भऽ गेलै बच्चा। हाँ, जल्दी आउ, जल्दी आउ। कखनी से अबी हो, लोको सब चलि जायत, ओकरा कहली जल्दी से नहीं आवे, लाइबो नहीं करी है सब। चलो छी, जल्दी। जल्दी बेटू, अहाँ कखनी से छलियै? हैं? दू दूटा बच्चा, दुनू बच्चा बेहोश जकाँ छलैया। हेलो, ए श्याम छै? अरे, गाड़ीमे एगो मोटरसाइकिल गेल गेलहुँ, बुझली? ओहिमे एकटा महिला है, एकटा पुरुष है आ दूटा बच्चा है। दुनू बच्चा बेहोश जकाँ हमरा बुझायल। कनि ओकरा रोक। हाँ हाँ हाँ, गाड़ीमे गेलहुँ, ओकरा रोकता। हाँ, 10 आदमीके जमो करऽके हो तऽ कऽ ले। हमरा बुझाय कि शंका हो। हमहूँ आबि रहल छियौ तऽ हम, हाँ, आबि रहल छियौ। ल रुक तऽ, रुक तऽ। कतऽ जाइ छौ? स्कूल जाइ छी। स्कूल जाइ छौ? हाँ। बच्चा केना सुतल हँ तऽ? सुता गेल तऽ बुआ, बुआ। सुता गेलै, रास्ता पर अबै छलै तऽ गाड़ी पर हवा लगतै। स्कूल के बस बिगड़ गेलै ने तऽ फोन केलकै स्कूल से, से बुआ के बोलू पुगा दियौ, बस बिगड़ गेलै। तऽ जाइ छली तऽ हमहूँ तऽ इहो कहलियै मैडम भेटल। हमरो बच्चा के ले ले चलू, हमहूँ गोरे गोरे। तऽ एकरो आ हमहूँ दुनू गोरा कहली स्कूल। मतलब तू दुनू के अलग अलग आदमी छ? हाँ, ओ अलग अलग तऽ गाँवे के है। गाँवे के है। जाइ छलियै बच्चा के लऽ के तऽ हम कहलियै हमरो ले ले चलू, गोरे गोरे जाइ छी। स्कूल के बस बिगड़ गेल। ए बुआ, ए, एकरा चिन्है छी तू? नहीं। नहि चिन्है छै तऽ केना एकरा मोटरसाइकिल पर बैठले? हाँ, अबै छलते हमरा बैठा देलकै पर। ए, झूठ केला बजै तोरी छै कोई ना हो। नहीं। तो उतर उतर उतर, पहले उतर, पहले उतर। सुनो ना पहले गाड़ी पर से उतर, उतर उतर गाड़ी पर से, उतर गाड़ी पर। महिला सब कहाँ छै? बच्चा सब उतार, उतार, उतार। ए, तोहू नहि चिन्है छी ओकरा? नहीं। आँय? ई के हो तोहर, के हो? झूठ बोली नहीं के। तो ए, कहाँ गेलै? लाना चार आदमी के बजा के रे, तोरी कहाँ के? कहै छलै हमर तो है। क्या देखो, ई तऽ कहै छलै हमर बच्चा हवे, स्कूल छोड़ा जाइ छलियै आ कते जान प्राण से भगलै। छोड़ता ना हो। वहाँ प्रशासन अबै छै। ए श्याम, तो प्रशासन के फोन कर दे कर। सबके लगा उतर छोड़े या देखो, इहो भऽ गेल छलै, देखियौ ना। या देखियौ, देखलियै? जब कहै कहै छलै छलै हमर बच्चा हवे, हमर बच्चा हवे, कतऽ से पकड़ल? कतऽ घर हो तोर है? कतऽ घर, कतऽ घर, घर कतऽ, घर कतऽ, घर कतऽ, घर तू अपना के नहीं मारना, प्रशासन के बजाओ ना, प्रशासन ला जाके। पूछा नहीं पड़ता। कतऽ घर, घर कतऽ, कतऽ हो घर? बाजल ना, नहीं बजा है। सब इंडियन है। सब इंडियन है। इंडिया से आयल है सब। चल चल चल। चल चल प्रशासन, चल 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 चल। अपने सबसे हम हाथ जोड़ के कहै छी जे एहन परिस्थिति गांव गांव टोल टोल में भऽ रहल छै, तैं अपने सब कनी बात के विचार करू, अपने आप के सचेत हो, अपना अपना परिवार के सबको ये बात के सूचना दियो, अपना अपना घर परिवार में सबको ई बात के दिमाग में राखू जे हमर बच्चा अकेला कहीं नहीं खेले, खेले तऽ समूह में खेले आ वही खेल पर कोई में कोई निगरानी राखू। तखन अखन देखियौ स्कूल से बच्चा आबै छै तऽ अपहरण भए छै, चौरी चाचर में कोई आ जे छै मतलब कोनो सामान लऽ के अबैया बेचऽके लेल, कोई कोनो सामान लऽ के अबैया बेचऽके लेल, लेकिन ओकर बेचऽके उद्देश्य नहि रहै छै, ओकर बच्चा अपहरण करऽके उद्देश्य रहै छै। तैँ अपने सबसे अनुरोध यही जे अपना अपना बच्चा सब पर निगरानी राखू और समाज के चेतना बढ़ा दियौ जे कोई भी आदमी अपरिचित आदमी के देखै छी तऽ ओकरा पर कड़ा निगरानी राखू आ एहन एहन व्यक्ति पकड़ाइया तऽ सबसे पहिले प्रशासन के खबर, प्रशासन के खबर करू आ प्रशासन ओकरा की करतै नहि करतै प्रशासन जनतै। हम अहाँ ओते रिक्स नहि लू, हमरा अहाँके काम है पकड़ि के प्रशासन के जिम्मा लगाबैके। एते कहैत हम विदा चाहै छी। नमस्कार।